कैश कारक। ठीक छै, मैथिली में आइ हम कारक पढ़ब, जे कि देखियौ सब गोटे जानै छी कारक के बारे में, और कारक जँ नीक से पढ़ि लेलहुँ तऽ मैथिली पढ़नाइ बुझनाइ सीख लेब। जे शब्द क्रिया के, क्रिया मतलब की होइ छै? काज। ठीक छै, जे शब्द क्रिया के उत्पत्ति में, ठीक छै, सहायक हो, ओकरा कारक कहल जाइ छै। सोझ भाषा में बुझि लियौ। और एकटा जे छै से सोझ भाषा में ई बुझियौ कि एक मिनट, सबसे पहिने परिभाषो के याद रखबै, ई नहि हमरा आबैया हम तऽ कारक बुझै छी, से सब पर ध्यान नहि, एग्जाम हॉल में सबटा हालत पेंचर भऽ जायत। ठीक छै, तऽ देखियौ बेसिक से बेसिक चीज पे ध्यान रखना बहुत जरूरी। यदि ई लाइन अहाँके जे रहे कहीं, कियाकि आब जे प्रश्न अहाँके पूछे छै वाक्य दऽ दै छै, गधे टाइप के दऽ दै छै, नीचा मे पूछि लै छै ई केकर परिभाषा छै। ठीक छै, तऽ तै लऽ के हम डायरेक्ट लऽ गेलहुँ। जँ अहाँके पूछे कि जे शब्द क्रिया के उत्पत्ति में सहायक हो ओकरा की कहल जाइ छै? संज्ञा, सर्वनाम, कारक, विशेषण की कहल जाइ छै? तऽ कारक कहल जाइ छै। संज्ञा व सर्वनाम के क्रिया सँ जे सरोकार होइत अछि ओकरा कहल जाइत अछि कारक कहल जाइ छै। अब कारक का अर्थ भेल कोनो कार्य के कैल वाला। ठीक छै, कोनो यानी कार्य के करे वाला, करे वाला के हेतै करे वाला, यानी कोनो कार्य के केओ कऽ रहल छै। एखन हम की कऽ रहल छी? अहाँ सबके पढ़ा रहल छी, बता रहल छी, तऽ इहो इहो तऽ एकटा काजे नहि भेलै। तऽ देखियौ, जेना रमेश किताब पढ़ि रहल छथि, मोहन आम खा रहल छथि, एहिठाम कनि ध्यान देबनि, गौर से सुनबै। आ एखन जे लग में चाय ताय अछि तऽ ओकरा खाली पीबू और स्क्रीन पर ध्यान दियौ। ठीक छै, और एकटा याद रखब, जो जिनका घर में यदि लैपटॉप हैत तऽ प्रयास करब जे लैपटॉप से क्लास अहाँ सब करू। एहि लऽ के कि आँखो के कनि ओते प्रॉब्लम नहि रहत, कनि दूर हटि के और आराम से जे छै से क्लास करब तऽ बेहतर रहत। आ मोबाइलो से जे क्लास करै छी तऽ कनि दूर हटा के कनि क्लास करब, आँखि के ज्यादा लग में नहि राखब, सोझा में, नहि तऽ दिक्कत हैत, आँखि के प्रॉब्लम हैत। तऽ कारक के सोझ अर्थ में बुझि जाइयौ काज करे वाला। कारक के अर्थ भेल कोनो कार्य के करे वाला, कार्य के करे वाला के की कहल जाइ छै? कारक। रमेश किताब पढ़ि रहल छथि, मोहन आम खा रहल छथि। एहिठाम पहिल वाक्य में देखियौ पढ़ि रहल छथि, ठीक, काज के कऽ रहल छै? पढ़ि रहल छथि। पढ़ि रहल छथि क्रिया के उत्पत्ति में सहायक अछि रमेश। ठीक छै, रमेश किताब पढ़ि रहल छै, के काज कऽ रहल छै? यानी रमेश काज कऽ रहल छै। आ तहिना दोसर वाक्य में खा रहल छथि क्रिया के उत्पत्ति में मोहन, ठीक छै, और की आम खा रहल छै, सहायता से भेलै। एतै रमेश किताब मोहन आ आम कारक कहल गेल। के? रमेश किताब मोहन आ आम, ठीक छै, कारक कहल जाइत अछि। आब एतऽ कनि नीचा मे आबि जाउ, सबटा एक एकटा कनि ध्यान देबै। अब सबसे पहिने हम आबि जाइ छी मैथिली में कारक कते। तऽ सबसे पहिला तऽ ऑब्जेक्टिव देखियौ, पहिला ऑब्जेक्टिव तऽ ऊपरे बनि गेल। पहिला ऑब्जेक्टिव बनि गेल कि क्रिया के उत्पत्ति में सहायक होइ छै ओकरा की कहल जाइ छै? कारक। ई वाक्य कऽ के पूछि लेत अहाँके। दोसर वन लाइनर टाइप के जेना एना के रहत कि मैथिली में कारक कतेक प्रकार के होइया, तऽ 8 प्रकार के। क्या प्रकार के? 8 प्रकार के। कर्ता, कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान, संबंध, अधिकरण, संबोधन। याद रखब, जिह्वा पर रटि लिया, जिह्वा पर रटि लिया। कारक कएटा होइ छै? तऽ कारक अहाँके 8टा होइ छै। कएटा होइ छै मैथिली में? कारक 8टा होइ छै। कतऽ की अहाँ पढ़ने छियै हमरा नहि मालूम यऽ, मुदा एतऽ हम जे बता रहल छी ओहि पे जरूर ध्यान दियौ। 8टा होइ छै। कएटा? 8टा। हम एकरे मानै छियै, एहि किताब के हम फॉलो करै छी। कारण प्रसंग विद्वान लोकनि के मत छनि कतोक विद्वान संस्कृत भाषा के आधार पर एकर मात्र 6टा भेद मानै छै, मतलब संस्कृत के आधार पर, आ किछु व्याकरण लोकनि मैथिली कारक के मात्र 7टा भेद मानै छथि। कतेक? 7टा। मुदा व्याकरण लोकनि उक्त मत मैथिली के प्रसंग तर्क संगत आ समीचीन नहि बुझाइत अछि। जाहि संबंध के ओ लोकनि कारकक भेद नहि मानलनि ओकर प्रयोग प्राय मैथिली मे देखल जाइत अछि। मैथिली मे सेहो ककरो शोर पाड़ल जाइत अछि तऽ ककरो ध्यान अपना दिस आकृष्ट कयल जाइत अछि। तखन कारकक भेद 7टा मानब या 7टा मानब कथमपि उचित नहि अछि। तै लऽ कऽ कारक के 8टा भेद मानल गेल छै। ठीक छै, आब आबि जाउ, हम बारी बारी से सबटा कारक के भेद पर हम चर्चा करै छी, जे कि अहाँ हिंदी कारक अलग पढ़ने हेबै मुदा मैथिली कारक अलग छै। कर्ता, कर्ता में ध्यान राखब कि कोनो चिन्ह नहि होइ छै आ 1000% गारंटी लै छी कि एतऽ सँ प्रश्न ब्रह्मा विष्णु महेशो उठि के आयत, एतऽ सँ प्रश्न रहबे टा करत, से याद राखब। कर्ता कारक जे कोनो कार्य के संपादित कए ओकरा कर्ता कहल जाइ छै। मतलब कोनो कार्य के संपादित जे करै छै, जे कोनो काज के करै छै, ओकरा की कहल जाइ छै? कर्ता कहल जाइ छै। ठीक छै, कोनो प्रकारक व्यापार केनिहार कर्ता अछि। जेना अहाँ दुकान के काज करै छियै, कोनो व्यापार करै छियै, तऽ ओकरा की कहल जाइ छै? कर्ता कहल जाइ छै। ठीक छै, जेना हम एकटा उदाहरण लऽ लै छी, राम आम खाइत छथि, राम आम खाइत छथि। तऽ देखियौ एतऽ कोनो हमरा चिन्ह प्रयोग अबैया? अहाँ कनि स्क्रीन पर देखियौ नीक जकाँ, ने राम लग कोनो क त स ज थ कुछो छै नहि छै, कहे के सिंपल वाक्य छै, राम आम खाइत छथि। मतलब एहिमे कोनो वाक्य के अथी चिन्ह के प्रयोग नहि भेल छै। तऽ तैं लऽ कऽ यानी कर्ता द्वारा डायरेक्ट जे कार्य कयल जाइ छै ओकरा कर्ता कारक कहल जाइ छै। की कहल जाइ छै? कर्ता कारक कहल जाइ छै। मोहन दरभंगा जाइत छथि, मोहन दरभंगा जाइत छथि। एहिठाम के टनटना देलकै यौ, आवाज नहि जाइ छै की? कनि एक बेर कमेंट करू तऽ आवाज जा रहल यऽ? कनि एक बेर अहाँ सब अपना उंगली से स्क्रीन पर जे छै से कनि टच करू, आवाज जा रहल यऽ लिख कऽ पठाउ। आवाज जा रहल यऽ? स्क्रीन शेयर छै, स्क्रीन शेयर छै, चलू ठीक छै। अब हम उंघाइ नहि छियै यौ, किया अहाँ सब टनटना दै छियै? राम आम खाइत छथि, मोहन दरभंगा जाइत छथि। एहिठाम पहिल वाक्य में आम खयबाक कार्य एवं दोसर वाक्य में डिस्क्रिप्टिव टाइप के पढ़ियो नीक जकाँ, तखने अहाँ बुझबै कि की दिक्कत छै। याद रखब, फाँका मारला से जँ काज नहि हैत अहाँके, ताहि लऽ कऽ विस्तृत में अहाँ सब पढ़ू। चलू, फाँका मारला से काज नहि हैत, ताहि लऽ कऽ विस्तृत में पढ़ू। सबटा हम अहाँके समुद्रे लाइफ के हम एतऽ डालि देलहुँ, पढ़ा रहल छी। कियाकि व्याकरण के हम बुझलियै कि जे कते संक्षिप्त करबै, ताहि लऽ के हम एकरा संक्षिप्त नहि कऽ के हम कहलियै जे डायरेक्ट टॉपिक बाय टॉपिक विद्यार्थी के पढ़ा देबै। और जे वन लाइनर टाइप के छै ओकरा हम अहाँके पीडीएफ बना के पठा देब, मतलब एग्जाम के दृष्टि सँ। तऽ मैथिली में व्याकरण के कर्ता के देख लियौ, याद रखब जँ अहाँके ऑब्जेक्टिव पूछत मैथिली में कोन कारक के चिन्ह नहि होइत अछि, कर्ता कर्म कोन कारक के, तऽ कर्ता कारक के चिन्ह नहि होइ छै। याद रखब, कर्ता कारक के चिन्ह नहि होइ छै, एहिमे डायरेक्ट कर्ता द्वारा कार्य कयल जाइ छै। राम मोहन द्वारा कयल जा रहल अछि, राम आ मोहन एहि वाक्य में कर्ता भेल। जँ अहाँके एना पूछि लिअ, ई वाक्य दऽ दिअ, आ एहिमे पूछि लिअ कि कर्ता के छै, तऽ कर्ता राम छै। मोहन दरभंगा जाइत अछि, मोहन न दरभंगा जा रहल छै, काज के कऽ रहल छै? मोहन। ठीक छै, चलू हमरा लागि रहल यऽ आब कोनो प्रकार के एहिमे दिक्कत नहि है। और एकटा जरूरी लाइन याद रखब, ई लाइन के जिह्वा पर रटि लिअ, मैथिली व्याकरण में कर्ता कारक के कोनो विभक्ति चिन्ह नहि होइ छै। कोनो निशान नहि होइ छै। ठीक छै, आब हम आबि जाइ छी।